आइ हम झाल मुरही बनायब, ताहि लेल देखियौ छोट छोट टुकड़ा कऽ कऽ आलूके बोइल कऽ लेलियै। बड़का बड़का करबै अथीमे तऽ ढहि जकाँ जायत, आ ई कनि कम बोइल हेतै जे कटा जाय। आलू उबालल हम दऽ देलियै। आब देखियौ एहिमे हम प्याज टमाटर नींबू सब देबै काटि कऽ। आओर मुरही लऽ लेलहुँ हेँ हम थोड़े, मुरहीमे हम मिक्सचर दऽ देलियै यऽ। आओर निमकिन बनेने छलहुँ नमकीन, ओकरो हम तोड़ि कऽ धऽ देबै ओहिमे। ई कुरकुरा दुआरे बड्ड नीक लागत बनेबै तऽ, घरेमे हम आरामसँ बना सकै छी सब चीज। तऽ ताहि दुआरे हम देखियौ मुरही लऽ लेलहुँ हेँ। अपन क्वान्टिटी अहाँ कतेक गोटा लए बनबै छी, हम 3 गोटा लए 4 गोटा लेल बना रहल छी। तऽ ओहि हिसाबसँ मिक्सचर दऽ देलियै ओहिमे। आब नमकीन तोड़ि कऽ धऽ देलियै यऽ। आओर उम्हर हमर आलू बोइल भऽ रहल अछि। आओर प्याज टमाटर आर हरी मिर्च नींबू ई सब हम राखि लेने छी। तऽ ई एते तैयार केलहुँ तऽ आलू आब हमर उबलि गेल। तऽ देखियौ ओकरा हम निकालि लेलहुँ हेँ आलूके, ओकरा ठण्डा कऽ देलियै। ठण्डा पानिसँ धो देबै ने तऽ ओ करे रहत, आ नहि तऽ बेसी काल छोड़ि देबै तऽ चिपचिपा जकाँ भऽ जेतै। तऽ ठण्डा पानि धो देलियै, देखियौ कतेक बढ़िआँ फ्रेश बुझाइए। तऽ भऽ गेलै। आब हम आलूके से छोट छोट टुकड़ा काटि लेब। देखियौ छोट छोट टुकड़ा काटि लेलहुँ हेँ। आब एहिमे हम ओ प्याजो सब काटि लेलहुँ हेँ। आब एहिमे हम सब चीज मिला दै छी, एकदम छोट छोट टुकड़ा काटि कऽ। प्याज मिला देलियै, प्याज मिला दियौ, टमाटर मिला दियौ, आओर आलू जे छोट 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 पीस कऽ देलियै ओ धऽ दियौ, हरियर मिरचाइ धऽ दियौ ओहिमे। कनि अहाँके बेसी करू खायके तऽ कनि लाल मिर्ची पाउडर सेहो धऽ दियौ। अहाँ नमक धऽ दियौ अपना स्वादके हिसाबसँ। तऽ नमक धऽ देलियै हमहूँ। आओर कनि मिर्ची पाउडर देलियै। आओर कनिक तेल सेहो देबै, सरिसो तेल कम, एकदममे कम। आओर सबके मिला देबै। आओर ओकर बाद नींबू गाड़ि देबै ओहिमे। कनि खट्टापन आबि जाइ छै तऽ सुन्दर लगै छै खायमे। बाहरमे तऽ खेने आब सबगोटा, घरमे बनाउ, सस्तो भेल आओर नीको लागत। जतेक मोन हुए ततेक बनाउ घरमे। आ ओहिमे तऽ बाहरवलामे तऽ कतहु आलू देखायत नहि देखायत, घरमे अहाँ आरामसँ बना सकै छी। आब सबटाके एकटा बर्तन लऽ लिअ, ओहिमे अहाँ सब चीज मिक्स कऽ दियौ। बहुत टेस्टी लगै छै साँझके नाश्तामे। सबगोटा घरेमे बनाउ आ घरेमे खाउ। एखन तऽ ठण्डो छै, एखन ई सब चीज नीको बड्ड लगै छै खायमे। एना कऽ कऽ पूरा मिक्स कऽ लिअ। आब हम सब चीजमे मिला देलियै। तऽ बस मिक्स कऽ कऽ आ प्लेटमे सजा लिअ। आब खाउ सब गोटा, देखियौ कते नीक लगै।